घर छै की? हाँ हाँ, इएह घर छै। इधर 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 इधर। कियो छी आंगन में यौ? हाँ हाँ, चलि आउ, गेट खुगल छै। प्रणाम प्रणाम। नाम आउ, बैसू बैसू बैसू। बचवा चाय पानी लाबऽ, कुटुम्ब एलखिन हँ। नहीं नहीं, चाय पानी छोड़ू। अच्छा पहले ई बताबू कि अहाँ लड़का के बियाह करे के पक्ष में छी? लड़का के शादी करे के पक्ष में तो छी, मुदा हमरा लड़का योग्य कोई ओहन आदमी मिला तखन ने जे पाई खर्चा करे तो कऽ देबै बियाह। ताहिमे की लगै छै? आँय, हमरा तऽ पाइ चाही, पाइ। आइयो अहाँ तो रिश्ता नाता से ज्यादा पाइये के हम दऽ रहल छी। आइयो केना रे हम एते देबै? हम ही एकटा दऽ रहल छी कि पूरा दुनिया के आदमी दऽ रहल छी? ओहो रिश्ता में, रिश्ता तऽ पाइये के बल पर चल। कियो कुटुम, हम कोनो गलत बजै छी? रिश्ता नाता बिना पाइ के होइ छै? नहीं नहीं, अहाँ झूठ थोड़ी बाज रहल छी, ई तऽ समय के प्रकोप है। अच्छा ई बात बताओ जे की डिमांड उमांड रखले छी? डिमांड की रखबै? अपना बेटा के पढ़बै में आ पाले पोसे में बड खर्चा के घर से शुरू केलिए आ विदेश तक पढ़ा देलिए। आ ओकर डिग्री की कहू, अपना बल पर जे छै से दिया देलिए, बुझलिए? से ज्यादा की कहू, 20 लाख रुपया आ 4 चक्का गाड़ी दऽ देबै, भऽ जेतै। किया नहि हेतै, भऽ जेतै। आइयो अहाँ कहलिए 20 लाख टाका और 4 चक्का गाड़ी, बात तऽ ठीक छै, ई तऽ हम दऽ देबै, लेकिन एकटा बात, 20 लाख टाका और 4 चक्का गाड़ी जे लेबै ओहिके लेल तऽ हैसियतो न चाहिए। खबरदार जे हैसियत के बात केला तू, अहाँ से बेसी हमर हैसियत है, हमर। अल्लाह ने खरखरिया गाड़ी से ले आ, ओहि खरखरिया गाड़ी से ले आ। अहाँ बहुत बजै छी। हमर लड़का अहाँ के एगो बात नहीं कहि देलक, उ बात के अहाँ तिलक के तार बनेने छी। आइयो तिलक तार हम बनौने छी, यहाँ दुनू बाप के बनौने छी यौ। आँय बैसू बैसू, एगो बात सुझा दै छी अहाँके। अहाँ तऽ पाइ खर्चा करे वाला आदमी लगै छी ने, अहाँके तऽ हम पहिले पहचानि गेलहुँ। एकटा बात कहू, अहाँ अपना बचिया के कोनो पोखरि में डुबा दियौ, 20 लाख रुपया अहाँके उड़ि जायत आ टेंशनो नहि रहत अहाँके। जे बाजलो से बाजलो, आब एक शब्द अगर हमरा बहिन के बारे में बजो, जबान पकड़ के खींच ले। चुप रहो बचवा, घरकैती में ले हाँ, नहीं तो काट के फेंक दितियो। चल चल, इनका तो हर समय पहचान गेली, जे समय में ई रिश्ता से ज्यादा ई तो पैसा का चिन्ह है। नहीं नहीं, इनका फोकट में दऽ दिए। देखो इनका फोकट में बियाह भऽ जाए, बड्ड बुधियार छै। अहाँ लड़का ये तो बड़ छिड़िया छिड़िया रहल छी। अहाँ एक बात कान खोल के सुन लियौ, आब ओ दिन दूर नहीं छै जे बेटी वाला के पाई दऽ के बेटा वाला के तब बियाह करऽ पड़तै, बुझलियै? ई बात अपन दिमाग में कथी करे ले ले हन, खटिया कही के निहंगरा कही के ने भिखमंगा कही के चले धन कथी करे ले। हमारी कोई भी नई वीडियो सबसे पहले देखने के लिए अभी सब्सक्राइब करें AM film production by Deepak Deewana को और देखते रहे अपने मनपसंद के वीडियो बिल्कुल फ्री।